नमस्कार रमेश जी, गप करू आ पाइ जीतू शोमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। अहाँके बहुत बहुत धन्यवाद हमरा ई शो पर बजबैके लेल। अहाँके टॉपिक की अछि? फॉर्म भरै कालमे अहाँ की भरने रहियै? आइ कोन विषय पर अहाँ हमरासँ गप करब? आइ हमर गप करैके विषय अछि मैथिली भाषा। अपना समाजमे तऽ बहुते लोक मैथिली बजै छथि, लेकिन हुनका ई नहि पता रहै छनि कि मैथिली भाषाके उत्पत्ति कोना भेल, ई कोन लिपिमे लिखल जाइए, एकर विकास केना भेल। तैँ हम सोचलहुँ जे अपन वीडियोके माध्यमसँ ई सब चीजके बारेमे हम अपन मैथिल मिथिलामे ई चीजके प्रसार प्रचार करू। ठीक छै, तऽ अहाँ हमरा कहू जे मैथिलीके उत्पत्ति कोना भेल। मैथिली शब्दके उत्पत्ति मगधी प्राकृत आ मिथिला शब्दसँ भेल अछि। प्राचीन कालके त्रेता युगमे मिथिलाके राजा जनकके राज्यभाषा छलनि मैथिली। रामायणमे अहाँ एकर प्रमाण देख सकै छियै। एहि प्रकार मैथिली भाषा इतिहासके प्राचीनतम भाषामे से एक अछि। मैथिली भाषा हिन्द आर्य परिवारके सदस्य अछि। मैथिली भाषा कोन लिपिमे लिखल जाइत अछि आ कते लोक एकरा बजै छथि से हमरा कहू अहाँ। पहिले मैथिली भाषा मिथिलाक्षर आ कैथी लिपिमे लिखल जाइत छल। मिथिलाक्षरके तिरहुता आ वैदेही लिपि सेहो कहल जाइत छै। मुदा आब मैथिली भाषा देवनागरी लिपिमे लिखल जाइत अछि। मैथिली भाषा मुख्य रूपसँ भारतके बिहार आओर झारखण्डमे आ नेपालके तराई क्षेत्रमे बाजल जाइत अछि। भारतके लगभग 5.6% आबादी लगभग 7 से 8 करोड़ लोक मैथिलीके मातृभाषाके रूपमे उपयोग करै छथि। मैथिली विश्वके सर्वाधिक समृद्ध, शालीन, मिठासपूर्ण आ कर्णप्रिय भाषा अछि। ई भाषामे अगर अहाँ कोनो अनजानो व्यक्तिसँ गप करबै तऽ बुझायत जे अपने लोकसँ गप करै छी। मैथिली भाषाके विकास कोना भेल? लगभग 700 ईस्वीके आसपास मैथिलीके रचना सेहो शुरू भऽ गेल। मैथिली भाषाके विकासमे मिथिलाके कवि विद्यापतिके महत्वपूर्ण योगदान अछि। विद्यापति मैथिलीके आदिकवि आ सर्वाधिक ज्ञाता कवि छलथि। विद्यापति अपन रचना मैथिलीके अलावा संस्कृत आ अवहट्ठ भाषामे सेहो कयलनि। इएह दूगो प्रमुख भाषा अछि जाहिसँ मैथिलीके विकास भेल। 14वीं आ 15वीं शताब्दीमे विद्यापतिके मैथिली साहित्यमे सबसँ ऊपरके दर्जा प्राप्त भेलनि। विद्यापतिके बाद मैथिलीके बहुत साहित्यकार भेलखिन जे अपन रचना मैथिलीमे कयलनि आ मैथिलीके विकासमे योगदान देलखिन, जेनाकि गोविन्द दास, चन्दा झा, मनबोध, पण्डित सीताराम, जीवनाथ झा, हरिमोहन झा इत्यादि। आ ततबे नहि, मिथिलाक्षर लिपिमे मैथिली किताब सब छपनाइ सेहो शुरू कयलनि आचार्य रामलोचन शरण जी। मैथिली भाषाके महत्व की अछि? साल 2003मे मैथिलीके भारतीय संविधानके आठवीं अनुसूचीमे शामिल कयल गेल। एकर घोषणा देशके तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयीके द्वारा सुपौलके निर्मली जिलामे कयल गेल। एहि प्रकारे मैथिली भारतके संविधानमे जुड़ल 22 भाषामे सँ एकटा महत्वपूर्ण भाषा अछि। सन् 2007मे नेपालके संविधानमे मैथिली भाषाके क्षेत्रीय भाषाके रूपमे स्थान भेटल। मार्च 2018मे झारखण्डके रघुवर दास सरकार द्वारा मैथिलीके झारखण्डमे द्वितीय राजभाषाके दर्जा भेटल। मैथिली भाषा किछु अंशमे बंगला आ किछु अंशमे हिन्दीसँ मिलैत जुलैत अछि। स्कूलसँ लऽ कऽ कॉलेज तकमे एहि भाषाके मे विषय सेहो रहै छै। आ एतबे नहि, देशके सबसँ महत्वपूर्ण परीक्षा यू पी एस सी मे सेहो मैथिली ऐच्छिक विषयके रूपमे जोड़ल गेल। बी पी एस सी परीक्षामे सेहो मैथिली ऐच्छिक विषयके रूपमे रहैए। भारतके साहित्य अकादमीके द्वारा मैथिली भाषाके साहित्यिक भाषाके दर्जा नेहरू जीके समयमे 1965 ईस्वीमे भेटल। मैथिली भाषा कोन कोन जिलामे बाजल जाइए? भारतमे मुख्य रूपसँ मैथिली दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, पूर्णिया, कटिहार, मुंगेर, बेगूसराय, किशनगंज, शिवहर, भागलपुर, मधेपुरा, अररिया, सुपौल, वैशाली, सहरसा, राँची, बोकारो, जमशेदपुर, धनबाद आ देवघरमे बाजल जाइए। आ एतबे नहि, नेपालके 8 जिला धनुषा, सिरहा, सुनहरी, मोरंग, सर्लाही, सप्तरी, महोत्तरी आ रोहतकमे सेहो मैथिली बाजल जाइत अछि। मैथिली भाषाके विकासमे आब की सब भऽ रहल अछि यौ? मैथिली भाषाके विकासमे आब धीरे धीरे प्रगति भऽ रहल अछि। रेडियो स्टेशनमे आब मैथिली भाषामे कार्यक्रम सेहो प्रसारित होइत अछि। समाचार होइ या नाटक कला सब मैथिलीमे भऽ रहल अछि। कोनो रेडियो स्टेशनमे तऽ 50%सँ अधिक कार्यक्रम मैथिलीमे प्रसारित होइत अछि। आ एतबे नहि, नेपालमे तऽ टी वी पर मैथिली खबर आ कार्यक्रम देखायल जाइत अछि। नेपालमे किछु चैनल अछि किछु चैनल अछि जतय मैथिली कार्यक्रम प्रसारित होइत अछि, जेनाकि Nepal one, Sagarmatha channel, Terai T V आ मकालू टी वी। अपन मिथिला समाजमे मैथिली भाषाके कोन स्थान अछि? एतेक किछु भेलाके बादो किछु लोक मैथिली भाषा बजैसँ लजाइ छथि। एतेक मनमोहक भाषा भेलाके बादो मैथिलीके एखन धरि अपना देशमे ओ स्थान नहि प्राप्त भेलै जे मैथिलीके हेबाक चाही। दक्षिण भारत अहाँ चलि जाउ, हुनका सबके हिन्दी आबितो रहै छनि तैयो ओ सब अपने भाषाके उपयोग करै छथि। मुदा हमर राज्यमे एहन बात कहाँ? विश्वके कोना कोनामे मिथिलाके लोक रहै छथि मुदा हुनक धियापुताके मैथिली नहि अबै छनि। बहुत दुःख होइए ई बात जानिकऽ एतेक लोकप्रिय भाषा अछि मैथिली तहनो ओ सब ई भाषाके अस्वीकार करै छथि। अपन देशमे एखनो बहुत आदमी एहन छथि जे मैथिली भाषा जानितो मैथिली नहि बजै छथि। हमर अहाँ सबसँ आग्रह अछि जे मैथिली भाषाके उपयोग करू आ अपन धियापुताके सेहो सिखाउ जाहिसँ मैथिली अनन्त काल तक चलैत रहत, नहि तऽ ओ दिन दूर नहि जे मैथिली भाषा धीरे धीरे लुप्त भऽ जायत। बहुत नीक विचार छल अहाँके रमेश जी मैथिलीके बारेमे। हम अहाँके बहुत बहुत धन्यवाद करै छी एहि चीजके लेल जे मैथिलीके बारेमे अहाँ एतेक नीक बजलहुँ। हेलो, रुकू रुकू, जाय कतऽ छी? चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ ताकि दोसर वीडियो हम बनायब तो ओकर नोटिफिकेशन अहाँके सबसे पहिले पहुंचत। धन्यवाद।